नमस्कार दर्शक वृंद, अखन हम छी महदेवा गाउँपालिका वार्ड नंबर 9 में छी और महदेवा गाँव में छी। एहि गाँव के नाम छै महदेवा। महाराज अंकुरी महादेव मंदिर में छी, मंदिर के गेट पर छी और आइ के दृश्य में हम देखबै लेल जा रहल छी एहि महाराज अंकुरी महादेव मंदिर के खासियत की छै और एहि मंदिर के बारे में पूरा देखायब एहि दृश्य में। एहि वीडियो में अगाड़ी बढ़े से पहले एहि चैनल पर जे नया छै एहि चैनल के सब्सक्राइब कर के एहि वीडियो के शेयर जरूर कर देब। हम मंदिर के गेट पर छी। एकटा गेट जे छै मेन रोड से फुटल छै, जे हनुमान नगर वाला रोड छै उ एकटा मेन रोड छै। एकटा गेट तैयारी अखन भइए रहल छै, ओहि गेट से फुटल छै। ई मंदिर चौरी में छै। एकटा एक तन देख रहल छै जे पोखरि छै, ई मंदिरे के पोखरि छै ने बाबा? ई पोखरि छै और पोखरि में जे छै जाय वाला बाटो में गेटो बनायल छै, बहुत शानदार गेट। अपने सब देख रहल छै जे हमरा संग में एहि मंदिर के सबसे बुजुर्ग बाबा छै और एहि बाबा से एहि मंदिर के बारे में जे छै जानकारी लै लए चाहै छी। बैठ सकै छी बाबा एहि पर? तऽ अपने सब देख रहल छै जे बाबा से कुछ जानकारी लए रहल छी। तऽ बाबा सबसे पहिने अपन नाम कहि दिअ, की भेलै? हमर नाम भेलै श्री गुरु महाराजके कृपासँ सब सन्त भगवानके जे हमरा लोक पुजारी गोपाल गिरी कहै छथि। ई गाँव निवासी जे छथि महादेवा, ई महादेवाके लोकसब जे छथिन से हमरा पुजारीमे राखने छथिन, जेकि अखनीके डेटमे पाँचम पुष हमरा पुजारीमे बीत रहल छै। आओर महादेवाके लोकसब बहुत प्रिय भक्त लोक छथिन, कृतज्ञ लोक छथिन। हुनसब एहिठाम मन्दिरमे सहयोग आओर आओर जगहसँ सहयोग सब आबिकऽ शिव मन्दिर, पार्वती मन्दिर, गणेश मन्दिर, महावीर मन्दिर, धर्मशाला, दोसर धर्मशाला सबकिछु तैयार भेल होइ जा रहल यऽ, हो रहल यऽ। आओर जे कमी बेसी जे हैत से अपने सबके माध्यमसँ, सरकारके माध्यमसँ आओर बहुत बलिष्ठ रूपसँ एहिठाम हैत, कीर्त बनत। हम एहिठिनके पुजारी छी, हमर नाम गोपाल गिरी यऽ। अपने सब देख रहल छी जे स्वयं बाबाके मार्फतसँ मन्दिरके भगवान दर्शन करा रहल छी। दर्शन करबाक लेल अगाड़ी जा रहल छी मन्दिरमे। आ सबसँ पहिने अहाँ सब देख सकै छियै जे ई मन्दिर, एहि मन्दिरके दर्शन करब। तऽ अपने सब देख रहल छियै जे मन्दिरके गेट छै आओर मन्दिरके गेटमे जे छै एहिठाम ताला लगल छै। आ ताला खोलि रहल छै। ताला खोलि कऽ जे छै भगवानके दर्शन करेबे करबै जे ई कोन भगवान छै एहिमे। आओर एहि मन्दिरके नाम छी जे फर्स्ट टाइम अहाँ सबके कहिए देलहुँ जे अंकुरी महादेव मन्दिरके नाम छै। स्वयं बाबाके मार्फतसँ बाबाके द्वारा दर्शन करा रहल छी अहाँ सबके। तऽ देख सकै छियै अंकुरी नाथ महादेव, ई महादेवके प्राचीन मूर्ति रहथिन। हिनकर अंकुरी नाम केना भेलनि जे हिन पहिले मूर्ति खण्ड रहथिन, जहाँ तहाँ लोग पकड़ि कऽ हिनका लए जानि, उठा कऽ हरबाहा चरबाहा सब एहिमे धान कुटैया, फेर गुड़ैक कऽ अपनमे आप रूपी चलि आबथिन। एकर परीक्षा भी भेलै, लेकिन ओ परीक्षा हिनकर सफल भेलनि, कतहु नहि रहलखिन, एहिठिन रहलखिन। तऽ हमे गाँवके प्राचीन मूर्ति जे रहथिन एकटा श्रीचन्द दास से ओ तीर्थ धाममे गेल रहथिन, हुनका स्वप्न भेलनि तऽ हमर आबिकऽ ई सिंहासनके उखाड़लखिन। आ जब सिंहासन उखड़लै तब ई एहिपर बाबाके स्थापित कयल गेलै। ते बेरसँ बाबा एहिठाम आरूढ़ छथिन। विशेषमे ताहिके बाद एक सन्यासी बाबा अलखिन, मन्दिरके आबिकऽ पूजा अर्चा केलखिन आओर गाँव ग्रामीणसँ मिलकऽ सहायता मदति कए कऽ इनार देलकै। दोसरो इनार भेलै, पोखरा भेलै आओर मन्दिर भेलै आओर मन्दिर सब होइत जा रहलै हँ। पार्वती मन्दिर छै, धर्मशाला छै, महावीर मन्दिर छै आओर बनि रहल छै पृथक पृथक। जेना जेना आमद अबैत रहतै, सहयोग होइत रहतै, ताहिके अनुकूल आगे एकर विकास हैत। अखनी यहाँ तक मौजूद यऽ। एहि देवताके बारेमे आप रूपी कहि सकै छियै जे? हँ, ई देवता जे जब उपस्थित भेलखिन, उखड़लखिन, एहिपर स्थापित जब भए गेलै, तब लोक सबके आँखि दृष्टि खुललनि जे बाबाके केना रहतथिन। तऽ मन्दिरके निर्माण भेलै। तऽ एकटा भक्त नरसिंह सिंह नामके एकटा भक्त मन्दिर बनेलखिन। हुनका मन्दिर बनेलाके पश्चात फेर एहिठाम रुद्र यज्ञ भेलै, पार्वती मूर्तिके स्थापना भेलै, जे स्थापना हमरे माध्यमसँ भेल छै। आओर ताहिके बादमे फेर विकास भेलै तब गणेश मन्दिर बनलै तब फेर विकास भेलै तऽ महावीर मन्दिर बनलै आ फेर पुनः महावीर मन्दिरके पुरानाके खण्ड कए कऽ फेर नया से ओकराके बनायल जा रहल छै जे अपने सबके सहायतासँ भए रहल छै आओर जनता जनार्दनके सहायता मजदूरसँ भए रहल छै अखनी समितिके द्वारा मन्दिर चल रहल छै। तऽ दर्शक वृन्द, आब अहाँ सबके दोसर मन्दिर दर्शन करेबाक लेल अगाड़ी जे एहि मन्दिरके भीतरमे महाराज अंकुरी महादेव छलै। आओर अहाँ सब देख सकै छियै जे अगाड़ीमे जे छै हनुमान जी महाराज छै, पीपलके गाछके तरमे देख सकै छियै अपने सब। तऽ आओर देख सकै छियै सीधा माता पार्वतीके मन्दिर। तऽ अपने सब देख रहल छै जे माता पार्वतीके मन्दिर यहाँ छी, यहाँ छै माँ पार्वती, माँ पार्वती मन्दिर छलै ई। आओर दोसर मन्दिर दर्शन करा रहल छी जे एहिठामसँ पछाड़ी माथे देखबै तऽ केहन शानदार लागि रहल छै, कते नीक लागि रहल छै, धार्मिक स्थल छै ई। आओर एहिठाम जे छै एबै तऽ गर्मियो ओते महसूस नहि हैत, आओर देखबै तऽ एहिठाम मनके शान्ति मिलत, तेहन ई धार्मिक स्थल छै, देख सकै छै। आओर जे छै बगलमे बाबा जे छै ओहिठाम गेल छै, से छी गणेश मन्दिर। तऽ गणेश मन्दिर देख सकै छी अहाँ सब, तऽ दर्शन करि सकै छी अपने सब महाराज गणेशके। महाराज गणेश छी ई। देखा रहल छी मन्दिरके विकासके बारेमे, तऽ कतेक कोन कोन चीज विकास भेल छै। आओर देख सकै छै जे ई धर्मशाला छै मन्दिरमे, ई बिल्डिंग देख सकै छै, दुतला बिल्डिंग छै जे ई धर्मशाला छै। आ पुजारीके लेल देखै छै ओतऽ अखन नया बनिए रहल छै पुजारीके लेल, पुजारीके रहैवलाके लेल जे छै। आओर एहिमे यज्ञ होइ छै, जए बेर यज्ञ होइ छै ने तऽ एहिमे यज्ञ होइ छै। आ अखन हल्का फल्का जे छै रिपेयरिंग करैवला भए गेल छै। यज्ञ होइ टाइममे जे छै रिपेयरिंग करि कऽ यज्ञ होइ छै एहिमे। इहो एकदम ठोस कारबार कयल गेल छै एहिमे यज्ञवला मन्दिरमे। आओर अगाड़ी देखा रहल छी जे एहिठाम एकटा इनार छै, कुआँ देख सकै छियै। ई धर्मशाले छलै, ई पुरना धर्मशाला छलै, अखन नया बनि रहल छै बिल्डिंगवला। आओर जे छै ई पुरना धर्मशाला छियै। हँ, आओर देख सकै छियै जे ई एकटा मन्दिर तैयार भए रहल छै, हनुमान जी महाराजके मन्दिर तैयार भए रहल छै, अखन तैयारी अवस्थामे छै। आओर देख सकै छियै एनहुका नजारा केहन छै, एक दिनके नजारा। आओर धर्मशाला छै एहिठाम, देखा सकै छियै केहन गार्डन जकाँ बगीचा जकाँ जे छै फूलसँ सजेना छै। अपने सब देख रहल छै धर्मशाला, ओहि कात जे देखलियै धर्मशाला एकटा बनल। आओर बाबा सबके रहैवला रूम जे छै बनिए रहल छलै, नयामे स्टार्टे छलै। आओर इहो पुरने धर्मशाला छी, देख सकै छियै अपने सब। तऽ देख सकै छियै अहाँ सबके धर्मशालाके भीतरमे बेड छै, आ फैन सैन पंखा सब लागल छै। धर्मशाला देख सकै छियै अपने सब, पुरना धर्मशाला छी ई। आ इहो जे छै ओहोमे ठोस कारोबार कयल गेल छै जे इहो बिल्डिंगे वाला छै। तऽ अपने सब देखलियै अखन ई दृश्य केहन लागल से कमेंटमे जरूर लिखब। आओर अहाँ सबके जे छै स्वयं बाबाके द्वारा एहि मन्दिरमे सबसँ बुजुर्ग बाबा छलै तकर द्वारा जे छै एहि मन्दिरके भगवानके दर्शन करेलहुँ। तऽ फेर मिलब एहिसँ अगिला वीडियोमे। ई वीडियोमे देखते देखते एते साथ देलियै ताहिके लेल धन्यवाद करै छी।